हाँ। भेला बर्तन मासेला कनिए बाकी छै माँ। हे भगवान, मस्त से अखनिए देलिए मसाला। अरे कनी देर में तो ओढ़ा डाली उठा देबे खाइला तब जे एक खेला। छै। का कखनी से ई बर्तन मासे तो कखनी हम भनसा करबे। धोए गे। हाँ। एना करना। हाँ। खरीन पटेने छै, लगेने छै, बुझली? हाँ। चले अथी जे छै से बादाम में पानि छीटे पड़तै, छिपले धोइ लिए। हाँ। आ चल हमरा संग खेत। अच्छा जेबै। अथी जे छै से भेल खाना या खाइला तक जो बर्तन ओना मस्ते छै खाइला। चल, चल के धो। छोड़ी के कहलिए के तखनी एकरा जो बर्तन मासे तो छोड़ी के लेबै खेबै ला। अपना से मांगि लेतै से तऽ हेबे ने करै, धिया पुता के धरे आबै। किया छै ये? ओ नमस्कार नमस्कार मास्टर साहब। हेलो भेलै बुच्ची, कहलू बुच्ची कए दिन से स्कूल नहि जाइ छै, कथी लए नहि भेज दै छी? मास्टर साहब की कहब, लॉकडाउन में तऽ घर में हाँ कहू। की भेलै? कुर्सी लगा दे। हाँ आनि कऽ दियौ ने एकरा दियौ, अगर संस्कार नाम के चीज नहि छै। बैठू मास्टर साहब बैठू। नहि कहलू की कहब, हे लॉकडाउन पड़लै ने, सब काम चौपट, ठेला जोतै छलियै बुझलियै की से 25-50 टका होइ छलै, सब चीज चलै छलैया। जहियासँ लॉकडाउन खुगलै आब एने काम सबमे व्यस्त छियै आ असगरुआ लोग, एकटा बच्चा छै, ई कनि कोनो कोनो काम कए दै छै। आ जेना अखनिए कि करीन लगेने छी, कहलियै बादाममे पानि उपजऽ पड़तै। अखन इएह काम बच्चा छै। से काम जे करेबै तऽ पढ़ाइ छूटतै ने? आँय? स्कूलमे सब दिन पैसे तीरऽ पड़ै छै, महीनामे साल भरिमे जहिया हेतै पैसा देबै। अखनी तऽ स्कूल भेज देबै ओकरा। मास्टर साहब की कहू, हरदी टा नहि छै घरमे, कोनो कोनो भाषा पड़ोसिए अड़ोसिए से मांगि कऽ चौर कहै छी साफ कऽ घरमे से सटि गेलै, एक दाना नहि घरमे रहै। ओकरो कोनो विकल्प लगबे 5 किलो धान आनलियै, ककरा ओहिठिना से आनलियै? ओए मंजूरुआ जे छै ने ओकरा एहिठिना से आनलियै। ओ ओकरा ओहिठिना से 5 किलो धान ले ओकरे छै। आ 4 दिनसँ तऽ खिचड़िए खाइ छी, चारू टूटि गेलैए, एक दिनमे सुखेलकै। की कहब बच्चा मास्टर साहब? स्कूल नहि भेजबै तऽ अहाँके बच्चा सब चीज लाबि देत, हरदी नून तेल सब। यो घर में देखै छियै कते काम छै मास्टर साहब, की जे करतै अहाँ पढ़ि खाइ के? छियै वएह खिया कऽ ओकरो स्कूल भेज देबै, दूटा शिक्षा ओकर एतै। आँय? अब शिक्षा गरीब गुरुआ आदमी हमरा आरके मास्टर साहब की करबै शिक्षा दए कऽ? देखै छियै अब कते बरिस भेलै तऽ ये अपनो छोड़ी कऽ 9 बरस भेल छै। 9 बरस भेलै, आ दुई तीन बरिस के बाद में जे छै से आब बियाहे करऽ पड़तै। अपन ससुरबास हेतै, अपन जेतै काम धंधा जे छै से छोटेसँ सिखबै छै मास्टर देखू, साहब। एना छै कि रामलाल जी औगतौ नहि, खाय लए की छै व्यवस्था तऽ ओ अपने के करऽ पड़त ने, ई तऽ बच्चा नहि करतै। नहि वएह करै छै। अखनी एलियै काम, केहन काम केलहुँ? ओ तऽ तलब आबै वला काम तऽ नहि करैया, भाड़ा बर्तन ओ तऽ अहूँ कऽ नहि सकै छियै, बुझलियै, अहाँके घर के परिवारो काम कऽ जाइ छै, सकै छै। घर के काम कर दै छै तऽ कनि हमरा आरके जाइ छै बाहर करै ला, आ ओ टाइम मिला के अहाँ अपने कर देबै ओ काम, भाड़ा बर्तन। एकरा सवेरे स्कूल भेज देबै तऽ कम से कम तऽ भूखो रुखो पढ़ि के हेतै। मास्टर साहब हे ओहि कतन चलि जाइ छै, दुनू प्राणी साइकिल लै छै बुझलियै, आ तरकारी सस्तामे कीन कऽ आनै छै आ साँझ कऽ अपने हटिया नहि हे बेच लै छै, 25-50 टका भए जाइ छै मास्टर साहब, नून तेल मरचाइ ई सब भए जाइ छै। नहि भए जाइ छै, ओकरा स्कूल काल्हि से भेज दियौ, बुझि गेलियै? मास्टर साहब पढ़तै। हँ। सबसँ बड़का भारी टेंशन हमरा तऽ की लगैया, बियाहमे केहनो साधारणी बियाह करियै मास्टर साहब, 5 लाख टकासँ कम नहि खर्चा ओ तऽ लागबे करतै। कतऽ सालमे माटि ओ तऽ लागबे करतै ने, आब हेतै एक रत्ती कम केहन गेलियै तबो घर दुआरि खोजि के कए देबै तऽ भए जेतै ने। सएह दिन राति लए हरदम झखैत रहै छै दुनू प्राणी, नींद नहि होइए। अखनी ओकरा छै पढ़ै वाला उमर, ओकर पढ़ै वाला छै। हँ। अखनिये बियाह शादी के गप करै छियै। पढ़ै वाला तऽ छै, ककर नहि मन होइ छै पढ़बी धिया पुता। हँ। जर्जर अवस्था छै मास्टर साहब, की कहू, दुनू प्राणी गप सप करिते कखनी नींद पड़ि जाइ छै नहि, आओर तकलीफ मास्टर साहब। चलू नहि कोनो बात छै, लेकिन ओकरा जे छै स्कूल भेज दियौ काल्हि से। पापा हम स्कूल जबा, हम बियाह तियाह नहीं करबा, स्कूल जबा जा। देखियौ तऽ बच्चा बारह मुँह दए कऽ चुप न बच्चा के ई तऽ आओर तते बुझऽ लगै छै ने। ए, की करतै ये बच्चा छै, बच्चा के पढ़े के मन भए गेलै तऽ। आ पहिने पहिने लोक के मास्टर साहब बेटा है जे केहन गेलियै एकरा कोंखि मे। तऽ हम की करियै ये, हम अपना से लेलियै? हमर आ दोस्त भगवान सब जा जाइ छै देत पप्पा। सएह ने। आ तऽ दोस्त सब जाइ छौ तऽ तोहूँ जेबही? हाँ। ए बाप रे बाप, ई तऽ ते तब केना करी? तब काल्हि से स्कूल भेज देबै। मास्टर साहब। हँ। 2 कट्ठा ओकर शंभुआ के लेना जादी खेत, ओहिमे जे धान जे से 3 मना कटाइ देलियै, नहि बचलै धान। तऽ ओहिमे गहूम गहूम सम बुनने हेबै? बादाम बुन न जे मास्टर साहब। ए, बादाम बादाम। आ पटेबै 2 दिना। कहलियै दाइ गे चल हमरा सम्हारि दिअ एक रत्ती, सएह नहि तऽ आओर ककर मन नहि छै दिअ। नहि, बाल बच्चा से काम नहि करऽ की एहि उमेरमे, बुझि गेलियै? सब भगवान के लीला छै मास्टर साहब, की करू। नहि, बाल बच्चा से काम करेनाइ कानूनी अपराध छियै। एहि लए कऽ कहै छी जे एकरा कम से कम स्कूल भेज दियौ। हमरा आरके कोनो होटल तोटल मे नहि जाय आयल छै मास्टर साहब, अपन घर मे छै पर्दा मे। हँ, काम करै छै अपन ससुराल छै तऽ तू वोट ना करतै ने। तही लए कऽ तऽ कहै छी, बेटा एकटा घर सुधारै छै लेकिन बेटी 2टा घर सुधारै छै। केना कऽ? अखनी पढ़ि लिख कऽ अहाँके कहत, रास्ता देखा देत। काल्हि 2 पढ़ि लेतै, ओकरा दिमाग ओपर अपने चलत, पप्पा एना कर, पप्पा ओना कर, ई कर। हँ, हँ। हँ, तऽ एकटा घर तऽ अहाँके भेल। कते नीक बात छै आँय? मास्टर आ साहब। ई जब जेतै काल्हि अपना ससुरा, हँ। अहाँ तऽ बियाह शादी कए देबै ने काल्हि, ओहो घर तऽ सुधरतै। एहि लए कऽ कहै छी जे पढ़ाइ नहि बंद करियौ बच्चाके। हँ। की करबै? काम कहुना बाप एकटा रे, लेट की सेट कहैया। हेबे करतै, लेकिन आइ जे ओकरा पढ़ाइ नहि देबै तऽ ओकर जिंदगी खराब भए जेतै, ओकर भविष्य से अहाँ खेल रहल छियै। बाप रे मास्टर साहब। नहि कोनो हँ, बात। भगवान जी मास्टर साहब। लेकिन हम जाइ छी, बुझलियै? हे, कहियो हमरा बेटी के कपड़ा नहि रहतै। नहि नहि। कहियो टिफिन नहि रहतै, देख रहती एक ककरो से खिया पिया देबै, एक रती पढ़ा देबै प्रयास। नहि, से तऽ हम बुझै छियै, रामलाल के बेटी छियै, आब गरीब छै तऽ की करबै। हँ, लेकिन स्कूल आबै छै, ओही खातिर हम नहि एलहुँ। कए दिन से स्कूल नहि गेलै। कहियो पूछू बुच्ची गे, आइ तक हम तोरा कहलियौ कपड़ा मैल छौ, गंदा छौ, फोहर छौ, कुछो? ना। आउ, पूछू ले। चलै छी सर हम। हेतै मास्टर। काल्हि से स्कूल पठा देबै ने? चाय कनि पी लेल मास्टर साहब। नहि, चाय नहि पियब हम। अथी पत्ती आ पानि यऽ ने? हँ, ये छै ने मास्टर साहब, बैठू ने, बना दै छी। नहि नहि, पी छोड़ि लाब। दियौ। सर, बैठ न, चाय चाय बना के पी। ला बेटी, तू पिया चाय। ला मम्मी हे। पापा के कहिया हमरा कहियो पढ़ा दे। नहि सर। मास्टर। पढ़ा दे एकटा काम, हम बरू पढ़ के वो तब कह देबो। मास्टर साहब, कहियो काल एना बुलै लए आबैत रहो, अहाँ सन बुधियार लोग आरो आबैत रहै छै ने, हमरा आरके मूर्ख आदमी की बुझे गेलै मास्टर साहब, हमरा आँखि के ज्योति खोलि देलहुँ। अच्छा ले, मास्टर नहि कोनो बात, हम सर, आबिते नमस्कार। रहबै। साहब। नमस्कार। हेते हेते अहाँ से हम भेंट घाट करते रहबै। भाई, देखलियै केहन नीक बात कहलकै ये। काल्हे से एकरा भेज देबै स्कूल, छोड़ि देबै, नहि करबै काम। हे। हम स्कूल जेबै। एकटा काम बरू खोगि जा। हँ ये। सुनू ने, जनम देने छै अपना आरके, करम एकर अपने। आ जते मानि लिअ बुधिगर रहतै तब ने ससुरामे घर परिवार सम्हारतै। ठीक है, हमरा देखलियै, हमर माय बाप नहि पढ़ालकै हमरा, देखै छियै घरे दुआरमे काम करै छियै। अखनी हमहूँ जैतियै बाहरमे काम करतियै ने ये, नौकरी करतियै ने। चलू, काल्हिसँ जे छै पठा देबै। आब फटले जोड़ा छै, की करबै, कहि देने छै। भगवान एहन दिन दुनिया नहि दिअ जे अपना संतानोके ने लोग पढ़ा सकै छै। ताहि दुआरे भगवान की कहियौ, दर्द तऽ छै, पढ़ाबैके तऽ मन छै, लेकिन सकरता नहि छै। खैर, कोना दुखोसँ हे, कोना दुखो सुखो काटि कऽ बच्चा काल्हिसँ पठाउ। हँ मास्टर ये, साहब, काल्हि नीक से बात। एकरा पठा देबै। चल, तोरा स्कूल भेज देबो हम काल्हि से। सब नाम चल, कपड़ा। चल। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, बच्चा के जिंदगी काम करेला से नहीं हेतै। बच्चा के जिंदगी रंगीन तखने हेतै जब एकरा स्कूल पठेबै, एकरा नीक शिक्षा या दीक्षा देबै, तखने एकर जीवन खुशमय भए सकै छै। ताहि दुआरे से अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ, एक कर कमे खाउ लेकिन बच्चा सबके स्कूल जरूर पठाउ। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहि करने छी तऽ अपने सब देरी नहि करू, जल्दिए सब्सक्राइब करू। अपने सबके नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।